जाइ छै कते दिन से अबै लए नहि गेलै। सुनू सुनू यौ बौआ यौ। हँ काकी, कहियौ की भेल? अरे अहीँके हम खोजै छली, बुझलियै? खोजै छली जे बुझल खोजै बात छली, की नहि काज? है। खोजै छली एहि दुआरे जे अहाँ तऽ प्रतिष्ठित आदमी छलियै ने यौ। छलियै आ कि तकर छी? बाद- अभियो छी। तऽ अभियो छी। आ बहिन जे भागि गेलै, ए, उड़हरि गेलै, बम्बई मे रहै तऽ छलै, इएह बम्बइए कहै लए हमरा के खोजै छौड़ा छली? साथे। तऽ केना नहि, अहाँ जे नीक आदमी छलियै, अहाँ देखियौ। घरमे एहन काम भेलै तऽ नहि लोक कहत? हमरा घरमे देखियौ, हमर आँय? बहिन रहितै तहन तऽ ओ होइ नहि देती एहन। आब चच्चाके बेटी छलै, ओकरा से मालूमे है कि टाना मेनी झगड़ा लड़ाइ है, 2 सालसँ बाजा भुकी नहि छलै। हँ, ओ लड़की छलै, वएह एक बेर वएह लए भेल छलै बवाल, तऽ समझेने रहियै, ओहि दुआरे हमरा टोकबो टाकबो नहि करै छलै। हँ, ई है कि हमर अरे दियाद कतबो छलै अहाँ तऽ कोइ काटि ताना देबै, माना दे तऽ सुनू, हमरे बहिन भेलै, हम मानै अहाँके छी। अहाँके अपन चचा भेलथि तऽ अहाँ कतबो काटि देबै तऽ कटा जायत, लोक अहाँके कहबे ओ तऽ करत। हम बुझिते छी, सब तऽ से पहिले सएह कहै कहू। कि चच्चाके आँय? बेटी हो तऽ तोरो बहिन भेलौ ने। तब आब दियाद है, की करै? लेकिन देखियौ, आ दूटा बच्चो छलै ओकरा, एहन तऽ नहि हम छै जे हम धिया कहाँ पुता कहै वाली छी नहि नहि छलै। आ तकर बाद ओ आब बम्बइए देखियौ, से पता लगलै कि नहि लगलै? नहि लगलै। ओहि दुआरे देखै छी हमर चाची ओहि दिनसँ अन्न पानि नहि खाइ है, सुइया दवाइ चलते है एखन तक। आब हम की कऽ सकै छियै? हमर खोजैमे चाचियो तऽ ओहने छथि, ताहि दुआरे एहन बात भेलै, ए, बुझलियै? आब माय बाप की के चसक से आ कुमारे से देखियौ, अहाँके देखियौ। बहिन ओ खराब छलै, भी कुमारे अरे ओकरा सहित कऽ नहि राखने रहै, ताहि दुआरे। देखियौ, हम कहाँ बुझलियै? कहै छी, हम कते सैते सम्हारै छलियै, कहै छलियै तऽ हमरे पर होइ छलै। आइ देखे है ने कि की होइ है। आब जे अन्न पानि नहि खाइ तऽ ओकरा पता चले, ओकरे चढ़ायल बढ़ायल छलै, बुझलियै? ओ वएह बियाहो ने। करै नहि छलै। देखियौ, बेटा चसकै छै चढ़बै बापक अथी कि सँ। घरके घरवला के कहै एते रुपैआ देतौ, एना देतौ, घरोवला अकछि गेल छलै, नहि दऽ पाबै छलै। आ बढ़ा चढ़ा के तऽ रखने छलै बेटीके, तऽ एना भेलै। रुपैआ ओहिमे हम कथी देतै? जतबे औकात रहतै ओतबे काज करतै कि ने, से पहिले भागि कहू। रहल है ये तऽ ओहिमे आँय? हम हमरा फेर की कहै तऽ छी? किया नहि कहब? अहाँ सबके दूसै छलियै, प्रतिष्ठित आदमी बनै छियै, सबके जाइ छियै दूसै कहै छलियै, लए, तऽ देखियौ। अहाँके लोक कहबे करत कि ने? कोइ बुझे है कि कभी की होतै? ई तऽ केओ नहि बुझै छै, ई बात तऽ सही अहे कहै एना छियै। रुआ में बजा काल्हि आँय? अहे के बेटी एना कहला तऽ खराब देखियौ, लगतै फेर कि? हमरा बेटी पर नजर अरे करू, उदाहरण दै छी, से देखियौ, एहन देखियौ। बात बाजब तऽ अहाँके ए, बहिन की भेलै? के अहाँके बेटी उड़हरि गेल थोड़ी कहै छी, आँय? एना अहाँके भऽ बहिन सकै। उड़हरि जायत, सुनू। अहाँके बहू उड़हरि जायत, अहाँके अरे बेटी। कथी के हल्ला भेलै? कथी हल्ला भेलै? देखियौ, अहीँके उड़हरि गेल, हमर किया हम उड़हरि जायत? उदाहरण दै छी कि आइ एना हमरा उदाहरण घर में की भेलै, दै काल्हि छी? अहे के बेटी भागि जायत तऽ खराब लगतै ने? भागि खराब जेतै, लगतै हमर से बेटी कहै किया छी। भागत? हमर बेटी नहि भागत, हम ए, सब ओहन नहि छी भगवती। देखियौ, लड़ब आपस में, हमहूँ अहाँ अपना सब। पर देखियौ, घमंड करै लड़ै छलियै। के बात नहि छै। हो, देखा। हिनकर बहिन जे उड़हरि गेलै हन से तऽ सब जनलखिन हँ। हाँ, मालूम है। आँय? ओ बम्बई लेकिन मे हिनकर छलै। चाचा के लड़की छै। अरे चच्चा के लड़की छलै। अरे भाई। आइ हिनकर भाई के लड़की के हेतै तऽ हिनकर नाम नहि होता नहीं बे? नाम तऽ होतै। हिनकर नाम नहि हेतै एहिमे? हेतै। तऽ हम कहाँ इएह बात कहलियै हन अखनो तऽ तऽ कहै छै अहाँके बेटी जे कऽ लेतै। ओ नहि हिनका कहलियै, ई बात कहलियै आइ बाजै हमरा छली। घर में एना आँय? भेल हन, काल्हि अहीं घर में ई होत तऽ हमरा खराब बड़ लगतै कि कथी नहि? दै खराब छथिन लगतै। लोक? अपना दिल के दर्द बुझियौ, दोसरो के हमसब दर्द। सुनू, दर्द हमसब बुझै वएह छियै, कहै हमसब छी। अपना बच्चा ककरो के बाहर नहि कतौ बढ़ाइयो मोबाइल चढ़ाइयो के नहि नहि दै करियौ, छियै। ओते एहने एहने केना होइ है? हँ, कथी एहन के अहाँके हैत आरो होइ है, बुझलियै? लड़ब अहाँ सब। लड़ै ओ छी। लड़े नीक से वाला लड़ि बात लियौ। नहीं, समझबे नहीं करे। इएह नहि समझै हम कथी समझबै? हमहूँ बाहर कहै में छियै कि समाज ऐसे खराब आँय? होइ है। समाज आइ बहुत हमरा घर में भेलै हन, काल्हि तोरो घर में होतै एना ओकरा, तऽ ई खराबे ने है? बहुत खराब हम कहाँ है। कहै छियै? एगो चीज कहत जे एगो आइ चीज ओ कहत। बच्चे सँ, सुनथुन खाली भाषा, बच्चे सँ ने ओ रमसल चसकल हिनकर बहिन छलै। ओ तऽ बाहर में, बाहर में छलै ने। आ बाहर में तऽ बियाह केलकै तहन ने बाहर गेलै, बियाहो केलकै तऽ होइया नहि रहलै। हैं? गाँव घर के संस्कारे हीन भेलै कि संस्कार ने? तऽ खराब भेलै। सबके जब आँय? अपना पर पड़े है तऽ पड़े। बुझे बुझे। बुझला हमरा अभी कथी की अपना बीत रहल है पर से हम पड़तै बुझै तऽ छियै बुझतै। ज्यादा। अच्छा, हल्ला गुल्ला नहि करो, छोड़ू। आँय? अहिना अहाँके पड़ल, अनका दोष नहि फिरै छियै, अपना कहैया तऽ माथा हाथ दै छियै तब आ चमचिकना बनै छियै। अरे मुँहे से ने कहबै, आ की की करबै ओकरा? मारि करबै, झगड़ा करबै? मार हम किया करब? तऽ भेंट भेलै तहन हम कहि देलियै हन, हमरा कोन जरूरी यऽ? लेकिन गाँव घरमे हेतै तऽ कतेक मुँह रोकि देतै? तऽ मुँह कतेक आँय? रोकतै? रोकतै ककरो रोकि मुँह? सकै? ओ तऽ हेतै सब मुँह कहतै रोकल? कोइ, हँ, सब कहतै। गलत काम जे होइ छै तऽ सब बजै छै, नीक काम होइ छै तऽ कनि ओ बात लोक नहि बजै छै। बजै छै लोक? नहि। हँ, मुँह अथी लोक मुनि दै छै ई चीज कऽ कऽ जे फल्लाँके नीक चीज भेलै तऽ ओ आवाज कोइ नहि उठेतै, लेकिन गलत होइ छै समाजमे तऽ सौंसे पूरा आवाज उठि जाइ छै। सौंसे उठि जाय आवाज, ई बात हमहूँ ई बुझलियै। कतेके मुँहमे झिक देतै से पहिले कहू। तऽ सब ताना देबे आँय? करतै। ताना नहि लोक आब देतै। तऽ- आ ताना हम नहि देलियै हन, ताना हम किया देबै? ककर केहन मत होइ छै सहीमे लोक नहि बुझै छै। हम तऽ ई कहलियै हन जे मिललै कि नहि, बम्बइमे छलै, कतऽ गेलै नहि गेलै, दुनू बच्चोके लऽ कऽ सुनलियै हन जे चलि गेलै। बच्चो लोक भागि गेलै? हँ। ई तऽ हमरा मालूम छलै बच्चा वाला बात। वएह ने। आ तकर बाद वएह कहै छै हमरा, कहै अहाँके बेटी भागि जायत, बुझथुन तऽ। आब आँय? छोड़ू, दोसरके चर्चा की करब, बुझली? वएह ने, हम तऽ नहिये अनकर चर्चा करै छी, हम जाउ, ओतबे अपना काज मे धंधा रहै छी। देखियौ, जाउ।